हम तऽ भरोसे रहि गेलियै मंगरुआ के कहले मंगरुआ दूध दे देते भैंस के, भैंस के बढ़िया दूध होइ छै। ए हाय रे। हाँ? अरे काका छियो काका। गै चुनमुनिया काकी। बुझा फेर के आबि गेलै? आधा लीटर दूध कल के माँ देलो। मंगरुआ के माय, बाप रे बाप, कते टाइम भेल, 8 बजि गेल, लागे घर में सुतले के सुतले है। ये मंगरुआ के माय। के छी? आ कहलू कि इधर आओ ना, दूध दिया ना हमरा। ए, कतऽ से कतऽ समय गेलै ये, अभी तक अहाँ सुतले छियै? नींद बहुत लागि गेल छलै ना, ओहि दुआरे सुति रहलियै। ओ, राति भरि जगा भेलै की? नहि, गर्मी कते छलै। पहले बात खत्म करू, पहले हमरा दूध दिया, 2 लीटर लिया, पाबनि नहि है चौरचन। दूध? अरे जल्दी दिया, दिया जल्दी दिया, बुलिया समय के तो दोहियो आर पोरे के। सपना आर देखैत एली है ना अहाँ? देखिए बाजी, ई गलत बात भेल, अहाँ मजाक नहि करू मंगरुआ के माय। बुझा। बुझलियै, एहन मजाक हमरा नहि नीक लागे, पाबनि के दिन में मजाक करै छै। हमरा लगन मजाक नहि नीक लगै है, बुझली ना? अहाँ बुझा सपना तऽ उठली है ना, हमरा लगन देखियौ, देखियौ, अहाँ लागै छै सपना उठलियै। हे कहलू दियौ जल्दी जाके, आओर कोनो केला आर सेब आनै। दिमाग नहि काम करे, हम कतऽ से दूध दू? आइए। भैंस छै, देखियौ तऽ दूरा दरवाजा पर। दूध नहि दे, भैंस या तऽ भैंस के दूध नहि देबै तऽ की? हे भगवान, भैंस नहि छै हमरा, नहि गाय छै ने भैंस छै, तऽ हम दूध कतऽ से दू अहाँके? ओ झूठ नहि, एना नहि कहू, झूठ नहि बोलू, बुझलियै अहाँ, बुझलियै? पैसा दे देने छियै, पैसा फ्री में नहि लेब अहाँके दूध। पैसा देने जेना छियै? लागै छै फ्रीए में नहि लाभ आइ नहि। केकरा पैसा देने छियै? केकरा? हम तऽ अभी सुति कऽ उठलियै हन, आँय? मंगरुआ के देने छियै हम 2 लीटर के दाम। मंगरुआ के देने छियै? हाँ, कहैत रहे कि काका हमरा में लिअ दूध, हमरा माय भैंस रखने है, बढ़िया दूध, एक रत्ती पानि नहि दै छै। हम कहलियै ठीक है लए लेबै, भरि गाम हम नहि लेलियै, से कहलियै जा छै चुनमुनिया भौजी से लए लेबै 1 लीटर, आइ 2 लीटर झूठे दूध। बोलल हत, हमरा लगन नहि माल छै, कहलहुँ नहि माल कुछ नहि छै, नहि गाय नहि भैंस नहि बकरी छड़ी कुछ, तऽ हम ये पैसा देने छी ओना अहाँके उधारी नहि लेब, जादे बटर बटर नहि लेब, एको रुपैआ रखने छी की? बताउ तऽ आब केना लगन दूध लेबै हम? कहलहुँ ने जहाँ मन तहाँ दूध लिअ, जकरा लग मन तकरा लग लिअ, हम पैसा नहि जानै छी, जे पैसा लेलक तकरा ओ लग लिअ। पैसा नहि जानै छी। हाँ। बेटा के भेज देलियै लब सिना के, जो कछुआ चचा लग जो केहन दूध लेबै तऽ 2 लीटर जो दए दिअ, हाँ पैसा लऽ लिअ, पैसा लै घर में भेल आ दूध के दे घर में नहि आती है। दिमाग आर काम नहि करे है कि लोड नहि लै है भूसा कसा के? देखू हमरा जादे दिमाग नहि करू खराब, बुझलियै? हाँ, आ बाजारो में हम दूध लेबै। अहाँ हाँ? जहाँ मन तहाँ जाउ, हमरा लगन नहि। ई गलत बात भेल, बुझलियै? पबनी के दिन में ई ठीक बात में नहि भेल थके के, बुझलियै? अखन हमर धिया पुता की खेतै? हैं? सब घर में दूध दही बनि गेल हेतै, हैं? अहाँके नहि भरोसा हमरा लिए ये। मुनिया काकी, गै चुनमुनिया काकी। बुझा फेर के आबि गेलै? आधा लीटर दूध कल के माँ देलो। दूध लैला? हाँ। जे कतऽ से हम दूध दियौ? सब बताहे भऽ गेल छै। दूध के पैसा लेना छै मंगरुआ भाईजी। नहि तऽ दूध के पैसा लेने छै मंगरुआ भाईजी, तऽ जो ओकरे लगाना, ओहे देता दूध। कहलकै हमरा माँ से जो रास्ता में लगे कतऽ से माँ से दियौ? दूध ला। कतऽ से दियौ? हमरा कहलकै क्या भैंसी ललकै। कुछो नहि छै, झूठ बात जो सब ना कहला हमरा गेल छै दूध दे बुझाइ। पाबनि, हम फेर कतऽ से लाबबै? जो ना कहले ना, जो ना भरि दुनिया के लोक के भेज दिया, जो ना। ना हमर पैसा ललकै, हमरा दूध दे, हमर माँ अच्छा, बोल जो ना छै। तऽ ओकरे लगन जे पाइ लेलकै तकरे लगन जो, माँ बोलै अब छै। जाइ छै माँ के अच्छा, दूध नहि जो देलकै। की कहलकै तोहर माँ, जो। बाप रे बाप, आइ कते टाइम भऽ गेल, हम अकेले अकेले की की करू? अंगना नीपू कि हम पूरी पकवान बनाउ? हमरा बुते काजो नहि होइ छै, आब अकेले कोन काज हेतै कहू तऽ? फल आर काटे के छै, पूजो नहि करलियै अखन तक। बाबूजी के कखनी भेजलियै हन दूध लाबै लए, से अखन तक नहि एलै हन, कतऽ गेलै से नहि जान, पागल भऽ जेबै। कनिया जुलुम भऽ गेल ये, कनिया जुलुम भऽ गेल। जुलुम बता भऽ गेल बाबूजी? हाँ। की भेल? आइए बताओ, चुनमुनिया भौजी लगन गेलियै दूध ले। हाँ। हाँ? दूगो दूध के जबरा भैंसे नहि छै तऽ दूध कतऽ देबै बताउ जा तऽ? जा जा जा, आ हम हाँ? जे 2 लीटर दूध के पाइ देलियै हन ओकर की? हाँ? मंगरुआ के देने रहियै, मंगरुआ कहलकै काका तू दूध ले लिह 2 लीटर और तू कतौ नहि लिह हमरा सिवा। आँय? ओमे तऽ बाबूजी हाँ कहलियै तऽ 2 लीटर दूध के पाइ हम देने छलियै ओकर की? ओकर जाउ लऽ ले आउ। हम तऽ भरोसे रहि गेलियै मंगरुआ के, कहलियै मंगरुआ दूध दे देते भैंस के, भैंस के बढ़िया दूध होइ छै। तऽ बुझियौ तऽ हम हमरा आर के बात छोड़िया, धिया पुता छै घर में, उ सब की खेतै कहू तऽ? इएह ने हमरो टेंशन भए गेल। ठीक ले ओते गोसाउन, हम जाइ छियै चौक पर तऽ दूध आनि लेबै। अखन अहाँ कथी जेबै? अखन दूध मिल जायत अहाँके चौक जाइ छी पर? कतौ से हम व्यवस्था करि लेबै, बुझलियै? आ सब काम करि लेब, बुझलियै? पूरी आर बना लेब सबके, अंगना जा जा नीपू, बुझलियै? ठीक है, हम जाइ देखी छी। जल्दी देखी ठीक है, दूध चौक मिलाइ पर। गेलै। बुझिया हम मना कर दे छलियै आगे कि बाबूजी गाँव घर के फेरा में नहीं रहथिन, लेकिन हमर बात घर में कोई सुनबे नहीं करैया। तली बहिनी, गाँव घरमे तऽ हम पैसा कौड़ीके तऽ लुटाबैत रहै छियै एनाहिते, कोइ हमरा आगे पीछे बोलते सार के सीधे गोली मार देबै। ए, इधर गेली उधर ठकि लेली, ओकरा कहली इधर से ठकि लेली। कोई हमर था पता नहीं लगा पावे कि कखन हम केकरा ठकि लेबै की कऽ लेबै। अखन एगो दूगो से ठकलियन आइ पावन के दिन में, आ देख लियो आ इंग्लिशो मंगेलिए आ देसियो मंगेलिए आ पी के ऐश मौज करै छियै। कोई बोलते सार के बेटा तो ओकरा हम सीधे पांड के फाड़ देबै। के बोलते सार के बेटा ना? हमरा से लड़े ओ रे साला अपना खाएगा तिये ने आ दूसरा के ये सार के बेटा। ठेक ठेक के जिंदगी जिए छी रे। रे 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 या ए सारे इधर आ, पहले बात सुन मंगवा। अरे के है रे? हाँ? अरे काका छियो काका। हाँ, काका काका पहले काका के तो बात सुन, बात कर दूंगा। 2 लीटर दूध हमरा के देता है? अरे हमरा घर पे तू जाना, हमरा दूध के कमी है, 10 गो माल जाल लगन छियो। ओहो, नाना भेज देने हो ना, नाना भेज देलको ना बाप के अथी में देलको ना नगद में। अरे देलके छल। पहले बात सुन, ने तोरा भाई छो, पहले बात सुन, ने ने भाई छो ने गया हो तो तू हमरा दूध के तो से देबी बताता है? आ 2 लीटर का पैसा के देता? हम नहीं जानते, एक पैक लेबा तला आ नहीं तो चलिया। पहले इधर आ, ये बात है, इधर आ तू, पहले सुन। अरे ए काका ठीक नहीं काका, एक पैक ले आ तब ले साथ ले, नहीं तो नहीं ले। हां यह काका काय मारता है हमको? बाबू बाबू मार के भाई के दादा के दादा बाप रे बाप बाप रे। पहले बात सुन। अरे पोर पावन में केकरा घर में दूध दही आब गेले तेरे? हम तोरा भरोसे में हम नहीं रह गेलिए रे। गलती हो गेला काका, हम दूध आन देबा तोरा। केतो से? हां हमर नाना ने मरिए तोरा ई दिन के बाद हम नहीं कुछ कहबा। दूध अरे पूरा भर गांव ताक रहलिए, पूरा गांव ताक लिए, कतो ने दूध मिला बाबू। अरे तोरा घर पे हम लोटा ला गेलियो, लोटा हमर खाली भए गेल। तोर my एलो, my लगन गेलियो तो तोर धोसिया तोर my हमरे अपने गार दे के भागेल बोली बोलक। अरे दूध दूध लेली, दूध के पैसा लेली पिए ले आ चल तू घर पर, तोरा हम की हाल करे छी? काका माफी चाहे काका माफी, चल ओते माफी। ओ काका छोड़ दे ना। काका काका काकी तोरा करवाबै छी। चल ना हो, बाप रे बाप रे, चल बाप रे आ छोड़ तोरा ठके। दाई के दाजिन सर से 10 गोरा हमरा दूरा पर चल आयल त दूध ले। ई बजर खसवा जे हमर बेटा मंगरवा ई केकरा कहां सबसे पैसा ल लेलक हन आ सबके दूरा पर भेजे आ गाय भैंस के पता नहीं छै, एकरा त हम बज्जर खसा देबै, हम मिलते तक फोड़ फुट्टा के हम आ तब तुम्हार चाची दूध दिया ना। अहाँ पागल भ गेली हां, माथा नहीं काम करे, हम कता से दूध वहां के दिमाग कहि के। बाप रे बाबू हो बाबू, आज मार दो कबाब मार दो। बाप रे बाप रे बाप रे सारा हेड रोटिंग पर देलक। दादा आगा नहीं दिया बुलिया मारे छे कथला मुंह से नहीं समझा सकै। आइए मारम नहीं, आइए हम पब्लिक दिन में दूध के तो सार में बताओ ते भरि गाँव हम टैग दुगलू दूध कतो न भेटल हमरा। हम कहै छी बाबा अहाँके गोर लागै छी, होटल आर में देखियौ कन भऽ ओ होटल अहाँके बाप खोलि देने या ने होटल, होटल में दूध है। हम ओनाहिते पुतहु से गार बात सुनै छै, हमर धिया पुता सब की खातिए बताउ तऽ। इधर ई दारू पिए के भरोसा में अथी रहे रुपया आबि सकै छै। ओ केतो आब दैये बताउ तऽ, अहें बताउ केतो दूध लेबै ये? धिया पुता छै नहीं बुझै ले ना। ओ ई धिया पुता रहा कर बियाह कर दियो रे, 4 गो बाल बच्चा जन्मा देब। हां एना ना कर रे पर फुटा कर तोरा माल जाल छला दूरा दरवाजा पर जे तू ओकरा लग कहली हमरा पैसा दिया। हां आ तू कतऽ से दूध देबही? तू घबरा नहीं, हम बोलै छियै ना आब। ओ बोलै छियै ना, देखियो मोन बड़ा काहे के या बुझलियै? हे कहलो ना हम गोर लागै छी। कसुआ काका की बोलो रे, बोल बोल। आप टेंशन नहीं लीजिए दूध के लिए। कथी के टेंशन पता ना? हम भैंसी खरीदेंगे आ उठाना आपको हम दूध दे देंगे। ओ बियाह भेलो नहीं है ना, पहले तू सुहागरात के व्यवस्था कर ले बुझली। जा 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 एना केला बोले छी बाबा। आइए कलेजा फटे यार बता दे, भर गांव का आदमी हमारा दूध दही कहते हैं, हमारे धिया पुता मुंह ताकते ये। घबराइए नहीं, और पबनी के दिन में काकी हमरा दूध दिया। देखियो रे तोरो ठेक लेलको रे। हां कहलो त नहीं है दूध हिया करे एकर भास कहिया पर। हां देखियो ठका ठकी एना के जिंदगी जीवे करबी और कोना न जिंदगी। हमरा दूध दे दे और लड़ाई करे दे। दूध नहीं चाहिए पर हमरा दूध पर आप जाइए, टेंशन नहीं लीजिए। ए चुनमुनिया बाबूजी कहलू दूध नहीं दे त हमरा पैसा दियो चुपचाप, नहीं त जे न जे कर देब बुझलियै। हम ठीक है, हम पैसा दऽ देब अहाँके। ठीक ने? अहाँ एते बेसी नहि करू। एकरा कहबै समझा दै लए, नहीं त मुंह में हुरा देब अहाँ। छोड़ि दे, छोड़ि दे। जाउ बौआ, जाउ। हैं? बताए पोर बामन बच्चा सब मुँह नहीं देखते, ये मुँह नहीं ताकते। आब नहि ताकतै। पूजा करू। आगे बेटा रहे तो त्या छोड़ दे जाए छी हम तो। नहीं माय, मारो नहीं तुम हमको, नहीं तो चोट पकड़ के हम बाजार देंगे। हमरा रे देखेगी रे, देखेगी तुम पैसा देगी हमको दो, नहीं तो मंगलसूत्र दे दो, बेच दे के आते अरे हैं। तोरा लाज शरम नहीं होय रे? कोई फुट्टा बजर खसवा गुनाठी पकड़ लो कमाई में आ सबके तू ठक ठक के खाइ छी से। दर्शक बंधु देखियो तो हमर बेटा के पी के केना गेल छै। ई काम नीक भेलै? पबनी तिहार के दिन में देखियो सबके पैसा ठेक लेलकै आ दारू पी लेलकै हन। आ कहलकै हमरा दूरा पर माल छै, आ हम दूध दही के व्यवस्था कऽ दै छी, हमरा पैसा दिअ।